हेलो आइशनाम नमस्ते गुड आफ्टरनून फ्रेंड्स। अखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन और अपन टेलीविजन के सेट पर अहीं सबक होस्ट एंड दोस्त पुष्पा हम उपस्थित भऽ चुकल छी कार्यक्रम में फैक्ट कॉल लके। कार्यक्रम में फैक्ट कॉल अहाँ सब अगर देख रहल छी तऽ जरूर हमरा सबके कॉल कर सकै छी 041 5 30 601 पर। और आइ खुशी के बात ई रहल जे अहाँ सब फरमाइश कऽ के गीत संगीत अपना मनपसंद के देख सकै छी और अपना साथी संगी सबके सेहो डेडिकेट कर सकै छी। तऽ जरूर अगर अपने सबके विचार गीत संगीत सुनऽ के तऽ जरूर हमरा सबके स्टूडियो के नंबर डायल करी। और साथ ही अपने सबके जानकारी करा दी जे आइ संडे दिन किस क्वेश्चन हम सब कार्यक्रम में रखे छी। क्वेश्चन ए रही हमरा सबके जे आइ किछु ओहिने जनरल क्वेश्चन सब रखे छी। तऽ जरूर अहाँ सबके क्वेश्चन पूछबेटा करब, लेकिन क्वेश्चन अखन आउट नहीं करी, अहाँ सब जखन फोन करबै तखने पूछि लेब हम। और ई कार्यक्रम अहाँ सब देख सकै छी सप्ताह के 3 दिन और 3 दिन में आइ लास्ट दिन रहल सप्ताह के, यानी फ्राइडे सैटरडे संडे अपने सब देखित आबि रहल छी 4 बजे से 5 बजे धरि कार्यक्रम में फैक्ट कॉल। और कार्यक्रम में फैक्ट कॉल में एकटा बात इहो जे अहाँ सब शुभकामना संदेश अगर अइ तऽ सेहो दऽ सकै छी। तऽ चलू अखन से चलै छी गीत दिस। कार्यक्रम के शुरुआत में अहाँ सबके शुभारंभ करी। बहुत ही नीक गीत राखि रहल छी अहाँ सबके प्ले ग्राउंड में, तऽ जरूर अहाँ सब आगे ब्यूटीफुल सॉन्ग के बाद पुनः स्वागत करे चाहब अहाँ सबके कार्यक्रम के शुरुआते में। अहाँ सबके लेल रखले छली बहुत ही नीक गीत और एकदम सँ नीक लागल होइत। जरूर अहाँ सब गीत संगीत सुनऽ चाहै छी, लेकिन अपना फरमाइश के आइ के तऽ संडे दिन रहल अछि और संडे दिन अहाँ सबके फरमाइश के गीत संगीत बजै छै कार्यक्रम में। तऽ जरूर अहाँ सब कॉल करी हमरा सबके 041 5 30 601 पर, जे हमरा सबके स्टूडियो के नंबर रहल अछि। और जरूर अहाँ सब आबी तकर बादे बातचीत अहाँ सबसे होते और एकरा तऽ अहाँ सब नहीं अभी तऽ बातचीत थोड़ी होते जरूर साथी। और एकटा बात अहाँ सबके सेहो जानकारी करा दी जे आइ बेसी गर्मी छै और जरूर अहाँ सब अस्त व्यस्त छी, फोन के सेहो बुझाइए गर्मी लागि रहल छै ज्यादा। और एहि बीच हमरा सबके कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, छलियै हुनका स्वागत करै छी। हेलो हेलो नमस्ते जी। नमस्ते नमस्ते जी, अपने के शुभ नाम, कतऽ से बाजि रहल छी अपने? हम काजल। काजल, अच्छा काजल जी कतऽ से बजै छियै? हम विश्वकर्मा चौक से। विश्वकर्मा चौक से बाजि रहल छियै। ओके काजल जी, टीवी के वॉल्यूम कम कर दियौ। जी कऽ देलियै। अच्छा और कहू काजल जी की सब भऽ रहल छै, गर्मी के कतेक मजा लऽ रहल छियै? ए गर्मी में कथी मजा लेतै? गर्मी के मजा नहीं बुझली, मतलब गर्मी लगबो करी तऽ फीलिंग करी कि नहीं हमरा ठंडा लागि रहल है। तैयो तनका अभी कम भऽ गेल छै। कम भेल यऽ? अच्छा हाँ। भोरे मतलब एकदम तरबे तोड़ कहै छली रौदा एकदम से एतेक धूप छलै आइ उगल। हाँ। काजल जी हाँ, अहाँ आइ बड़ा क्यूट लगै छी। अच्छा हम बहुत क्यूट लगै छियै। हाँ। काजल जी अपने के धन्यवाद हमर तारीफ के लेल। और काजल जी क्वेश्चन दिस चली। हाँ। आइ के क्वेश्चन अहाँ के लेल इहे रहल अछि जे कहै छी ने असल मानिस, मतलब असल व्यक्ति जे कहै छै केकरा कहै छी वास्तव में? की कहलियै कने क्वेश्चन? असल व्यक्ति कहै छी ने, असल व्यक्ति अपने सब कहै छी ने जे असल व्यक्ति किनको कहै छी बहुते निमन आदमी छै, तऽ वास्तव में असल व्यक्ति भनेको के मतलब की छै? जे दूसरा आदमी के मदद करै छै से। दूसरा आदमी के मदद करै छै से। हाँ। अच्छा गीत कोन फरमाइश कर रहल छी काजल जी आइ? हम हमरा कथी के ओ गीत सुना दू ना। कोन? कथी के है रेस 3 के हिरिये संग। रेस 3 के? हाँ हिरिये संग। बढ़िया। और कहू किनका सबके डेडिकेट कर रहल छियै? हम अपन स्पेशली हमर फ्रेंड कोमल। हाँ भऽ गेलै। हाँ और अहाँ के thank you. और चलो कॉल के तक बहुत बहुत thanks. और जते ई शो देखे वाला आदमी छै सबके। Okay bye bye. Bye bye. Okay साथी हम सब कॉल करे चाहै छी तऽ कऽ सकै छी हमरा सबके कार्यक्रम में फैक्ट कॉल में स्टूडियो लाइन खुला रहल अछि। अखन फेर से कोनो मित्र शायद कॉल पर छलै, हुनका स्वागत करै छी। हेलो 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 साथी। हाँ हाँ अहाँ के बाज हम सुनि रहल छी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? हम पौरेसर से चांदनी कुमारी पासवान। अच्छा चांदनी जी, की छै चांदनी जी अपने के हाल खबर? ठीके छै। ठीके छै। और नाश्ता पानी भऽ गेलै चांदनी जी के? भऽ गेलै, होइतो है। अच्छा भऽ गेलै होइते है, मतलब सेकेंड टाइम फिर से कऽ रहल छी की? ओके चांदनी जी, आइ के क्वेश्चन रहल अछि जे असल जे आदमी कहै छी अपने सब, किनका कहल जाइ छै असल आदमी वास्तव में कहल जाइ तऽ? हमरा नहीं मालूम। नहीं मालूम अपने की? चलू नहीं मालूम तो कोनो बात नहीं। गीत फरमाइश भऽ चुकल अछि, वही गीत में अपने किनका सबके याद कर रहल छी, दोस्त सबके नाम ललिए। सबसे पहिने हम अपना दोस्त के, उसके दोस्त के और अहाँ के नाम से चिन्हे वाला नहीं चिन्हे वाला संपूर्ण गोटे साजन जी के। अच्छा साजन जी के। अच्छा जरूर फोन करे के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथी हम सब कॉल करब तो कर सकै छी, लेकिन अब गीत दिस चलै छी और एकरा तऽ सॉन्ग के बेर भऽ चुकल अछि। फेर से अहाँ सबके लेल राखे जा रहल छी बहुत ब्यूटीफुल सॉन्ग क्रिस 3 के, तऽ जरूर अहाँ सब सुनबे टा करब देखबे टा करब, लेकिन नंबर नहीं बिसरू। एकरा तऽ नंबर हमरा सबके स्क्रीन पर सेहो आबि रहल छी और अहाँ सबके बेर बेर हम कहि रहल छी जे 041 5 3 601 हमरा सबके स्टूडियो के नंबर रहल अछि और ई कार्यक्रम अखन रहल अछि कार्यक्रम में फैक्ट कॉल। जरूर अहाँ सब साथ में छी तऽ जरूर साथ निभाबी। और अखन चलै छी फेर से सुंदर सन गीत दिस। ओके फिर से अहाँ सबके गीत के बाद स्वागत करे सब कार्यक्रम में फैक्ट कॉल में। जरूर साथी अहाँ सब साथ निभाबऽ चाहै छी, साथ देबऽ चाहै छी, गीत अपन फरमाइश के सुनऽ चाहै छी, देखाबऽ चाहै छी अपना साथी संगी सबके, तऽ जरूर कॉल कर सकै छी हमरा सबके। जे नंबर अहाँ सबके रहलै 041 5 3 601 पर अहाँ सब बातचीत कऽ सकै छी कार्यक्रम में फैक्ट कॉल में डायरेक्ट। अखन फेर से कोनो कॉलर छथि, चलिए हुनका स्वागत करै छी। Hello hello hello, good afternoon. Hello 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 जी नमस्ते, कतऽ से की बाजि रहल छी अपने? नमस्ते, हम जनकपुर से बाजि रहल छी। अच्छा जनकपुर से बाजि रहल छी। अपने के शुभ नाम की भेलै? प्रीति। प्रीति जी, की छै प्रीति जी के हाल खबर? ठीक छै। ठीक छै। की सब भऽ रहल छै प्रीति जी? तऽ अभी बैठल छी। अच्छा बैसल छी, बैस के कार्यक्रम देख रहल छियै। तऽ चलू प्रीति जी अहाँके किछु क्वेश्चन पूछे चाहब। क्वेश्चन आइ के ई रहल अछि अहाँके भागमे जे जनकपुर के अगर अहाँके 5टा समस्या सॉल्व करे पड़े तऽ 5टा समस्या जे अखन के जे छै तत्काल के की सब करे चाहबै? सॉल्व अगर मतलब अहाँके करे करे नहीं मतलब कहे पड़े तऽ की सब अहाँ कहबै जे अखन के जल्दो बल्दो समस्या छै जनकपुर के? प्रीति जी हाँ, कथी समस्या छै जनकपुर में? समस्या सब की सब छै? जनकपुर के वासी छी ने अपने? हाँ। तऽ जनकपुर में की समस्या सब छै? 5टा नहीं तऽ 2 3टा कहियौ ने की समस्या सब छै? ना था जनकपुर। जनकपुर के समस्या किछु नहीं था अपने के? हाँ। गीत फरमाइश करू, कौन गीत सुनना चाहबे अपने? कौन गीत देखल चाहबे अपने? नेपाली गीत। नेपाली गीत के बोल कहि दियौ। नहीं मलाई थाहा छैन। गीत के बोल नहीं मलाई थाहा छैन? हाँ। अच्छा जरूर अहाँ के क्वेश्चन जोड़े जोड़े गीत जरूर मिल रहा है। कहल जे किनका सबके याद करे चाहबे अपने? प्रीति जी डेडिकेट कर हाँ। फटाफट साथी सब। ओके बाय बाय। फोन करते के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही हम सब कॉल करे चाहै छी तऽ प्लीज अहाँ सब कनिका लाउड में बाजब और आवाज सुने के प्रयास करब। अखन फेर से कोनो मित्र छथि हमरा सबके कॉल पर, चलि हुनका स्वागत करै छी। Hello hello hello, good afternoon. Good afternoon जी, अपने के शुभ नाम? राहुल मंडल। राहुल मंडल, ओके राहुल जी अखन कतऽ से बाजि रहल छी अपने? कथी कतऽ से बजै छी अपने? बनौली से। बनौली से जी। अच्छा राहुल जी की भऽ रहल छै तऽ अभी? अभी बैठल छलियै। बैठल छलियै ताहि लागी हँसी लागि गेल अहाँके? चलो कोनो बात नहीं। अहाँके एकटा बात पूछे चाहब, मतलब बात इहे छै जे क्वेश्चन छै जे अपने के नजर में असल आदमी केकरा कहल जाइ छै? असल आदमी मुश्किल समय में जे सहयोग करे। जे सहयोग करे ओकरे असल आदमी कहल जाइ छै। जरूर गीत फरमाइश भऽ चुकल अछि, हिनका सबके याद करबै ओहि गीत में अपने? केकरो नहि। केकरो नहि? अपने नहि, हमर फरमाइश के संगे नहि। अहाँके फरमाइश के सॉन्ग नहीं है तो दोसर कोई के तऽ अहाँ याद कऽ सकै छी साथी हमर संगे। फरमाइश के गाना सुनाउ ने। अच्छा, अहाँके फरमाइश के अहाँके शायद पहिने कॉल लागल हेतै तऽ अहीँके फरमाइश के सुनैती, लेकिन एखन फरमाइश जे भऽ चुकल अछि लेकिन नहि लगली। नहि लगली तऽ अहाँके बैड लक, लेकिन जिनकर लागि गेल छै हुनकर गीत फरमाइश पहुँच चुकल अछि। हमसब रूलके मतलब एम्हर उम्हर नहि कऽ सकै छी, कैला तऽ ओहो साथीके गुस्सा अतै आओर अहूँके कहियो कॉल लगतै आओर ओहो साथी कहतै नहि जे हमर सुनाउ, राहुल जीके गीत नहि सुनाउ, तऽ अहाँके पित लहरत ने। ताहिके लेल आइ डेडिकेट कऽ लिअ आओर दोसर हफ्तामे अहाँके कॉल लागत फर्स्टमे तऽ अहीँके गीत सुनायब। ठीक। ओके, तऽ अहाँके नाम नहि चिन्हैवला नहि चिन्हैवला सम्पूर्ण गोटेके लेल राखब। चलू हमही डेडिकेट कऽ देलियै आओर चलै छी एखन फेरसँ गीत दिस साथी। आओर अहाँ सब अपन गीत जे फरमाइश करय चाहै छी याद कऽ के राखू आओर फोन नंबर डायल करबै टकरब 041 5 30 601। नहीं मलाई थाहा छैन नेपाली सॉन्ग के बाद पुनः स्वागत करै चाहब अहाँ सबके कार्यक्रम में फैक्ट कॉल में। और साथ में फैक्ट कॉल के साथ में जो छी अहाँ सब तऽ कॉल कर सकै छी हमरा सबके 041 5 30 601 पर और जरूर अपना फरमाइश के गीत संगे सुनि सकै छी, देख सकै छी। अखन कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलि हुनका स्वागत करै छी। Hello. Hello. Hello, good afternoon. Good afternoon. जी, अपने के शुभ नाम? प्रिया। प्रिया, ओके। प्रिया जी कतऽ से बाजि रहल छी एखन? कपिलेश्वर सँ। कपिलेश्वर सँ। आओर की सब भऽ रहल छै प्रिया जी आइ तऽ? नहि किछु, अहाँके शो देख रहल छी। अच्छा, हमर शो देख रहल छी। आओर नाश्ता पानी कऽ लेलहुँ? जी हाँ, नाश्ता भऽ गेलै प्रिया जी की? हाँ, भऽ गेलै। भऽ गेलै। आओर आइ कोन गीत सुनबै अपने? तिमी बिना सक्दिनँ म एक पल जिउन, ई वाला गाना। अच्छा, नेपाली सॉन्ग। और आप सारी क्वेश्चन this. और प्रिया जी अखन कही तऽ जनकपुर के जल्दो बल्दो 5टा समस्या अहाँके कहे पड़े तऽ की सब छै जनकपुर के समस्या सब? हमरा नहीं पता। नहीं पता है जनकपुर के समस्या? किस नहीं पता है? नहीं निकले छी ने घर से छुट्टी में, तो घरे में रही। अच्छा अच्छा, नहीं निकलबे नहीं करै छी घर से। ओके, अहीं के गीत फरमाइश केले छी, जे गीत प्ले होतै किनका सब याद करबै अपने? सबसे पहले अहाँके धन्यवाद। के बाद अब नहीं चिन्ह वाला सब साथी। ओके, बाय बाय। फोन के लेल बहुत thanks अपने के। और साथ ही हम सब कॉल करे चाहै छी तऽ कऽ सकै छी हमरा सबके स्टूडियो के लाइन खुला रहल अछि। अखन फेर से कोनो मित्र शायद कॉल पर चली, उनका स्वागत करी। जी हेलो। हेलो जी। हेलो जी। हेलो। फोन लगा के और साथी बुझाइए कतौ गायब छथिन। तऽ जरूर साथी अहाँ फोन अगर लगेले छी, हमर आवाज सुनि रहल छी तऽ प्लीज बाजैके प्रयास करी अपने। और एकेटा बात अहाँ सबके कहब जे कार्यक्रममे फोन करै छी अहाँ सब तऽ टीवी के वॉल्यूम प्लीज म्यूट कऽ दियौ और तकरे बाद फोन करू छी। हेलो। हजुर। हजुर, गुड आफ्टरनून, नमस्कार। कतऽ से बाजि रहल छी अपने? हम वीरगंज से बोलै छी। वीरगंज से बाजि रहल छी जी। अपने के शुभ नाम की भेलै? B N Thakur. B N Thakur ji. Okay B N G, की छै अपने के हाल खबर? सब ठीक छै। और संभव तऽ अहाँ के कॉल एहि कार्यक्रम में पहिल बेर रहल अछि ने? जी। चलू, बहुत खुशी लागल अपने वीरगंज से फोन केलहुँ। और कार्यक्रम कतेक देखै छी अपने? देखै छियै, लेकिन वएह कनि सुझाव छलै कार्यक्रम सम्बन्धी। जरूर जरूर बी एन जी, दऽ सकै छी सुझाव। मने जेना ई चैनल तऽ हमर सबके मैथिली चैनल भेलै जी, लेकिन मैथिली चैनल में जते मैथिली गीत बाजैके चाही तते मैथिली गीत नहि बाजि कऽ आनन्द गीत सब बाजै छै, सएह बात। जरूर। ओना बी एन जी हमसब आइ के फरमाइश में ओना देखी श्रोता सब पर मतलब डिपेंड रहै छै, दर्शक बिन सब पर, ओ सब जे हुनका सबके जे डिमांड रहै से हमसब रखै छी। तऽ अहाँ सब अगर मैथिली औजका फरमाइश में तऽ खैर एहि कार्यक्रम बारे में जानते छियै तऽ एहिमे तऽ खैर ऑर्डर श्रोता अनुसार छै, एहिमे ठीक छै। और कार्यक्रम सब के लेल कहल छल, एज ए होल अपन यूनिट के लेल कहल छल। ओके ओके, जरूर हमसब प्रयास करबै। ओना तऽ संभवतः कार्यक्रम एफेक्ट कॉल में अहाँके मैथिली और हिंदी, नेपाली, पंजाबी सब मिक्स छै कार्यक्रम में। स्पेशल मैथिली के रहक चाही। अच्छा, अपने के कहै के मतलब जे स्पेशली मैथिली के प्रोग्राम मात्र चले चाही? नहीं, सब चलक चाही, लेकिन ओहिके लेल 1 घंटा 2 घंटा और सब मिक्स कऽ कऽ, लेकिन एके एहिमे जेना सबटा मिक्स कऽ देलियै ने तऽ मिक्स भऽ गेलै। जी जी। नहीं स्पेशल मैथिली के एक दोसर our में। ओके जरूर हम सब प्रयास करबे। और पीएनसी से हमरा एकटा रिक्वेस्ट छलै अपने संचालक समिति से अध्यक्ष साहब के कहल जैते। जरूर जरूर कहल जैते। और अपने के जे सुझाव छलै, चलो अपने के सुझाव के लेल धन्यवाद। हम सब प्रयास करबे करबे। और ओना पीएनजी अपने कार्यक्रम में फोन केले छै, हमरा सब कार्यक्रम के किछु रूल छै जे आइ कार्यक्रम में किस क्वेश्चन रखल गेल छै। तऽ क्वेश्चन दूटा छै जे हमरा सबके जनकपुर के मतलब जे जल्दो बल्दो समस्या सब छै की सब छै, ई क्वेश्चन हम अहाँके नहि पूछब। अपने के एक क्वेश्चन पूछब जे असल व्यक्ति अपने किनका मानल छी, किनका मानै छी, मतलब केहन होबे चाही असल व्यक्ति? असल व्यक्ति सब तरह समाज में प्रतिष्ठित रहे, इनका मन में जे सब तरह की रहना चाही। एक पॉलिटिकल लाइन के छै, फलां लाइन के नहीं, सामाजिक कार्यकर्ता जे छथि पार्टी से हटि कऽ। जी जी पार्टी से हटो के मतलब असल असल विचारधारा के इंसानियत ऐसे नहीं, इंसानियत के नाता से। जी हाँ चलो बहुत नीक विचार अपने के। और गीत बजते किनका सब याद करबे अपने? ठीके छै, हमर सासुर भेल देवी चौक जनकपुर। जी जी से तो ओहिठाम के हमर साला छथि संतोष, साली छथि नीरू। जी लगा समोसी न पहिने सुने वाला। ओके अहाँके नाम से चिन्हे वाला नहीं चिन्हे वाला संपूर्ण गोटे के लेल रखबे करब। ओके बाय बाय। अपने फोन करते के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही हम सब कॉल करे चाहै छी तऽ कर सकै छी, हमरा सबके नंबर वही रहलै 0145। अथी नहीं ले लिए उसका गाना के चॉइस? ओ फो अहाँ चिते छियै। और जरूर गाना के चॉइस होना कह चुकल अछि साथी, और वह गीत में अपने के याद करे पड़तै। हम कहलियै नहीं मैथिली वाला छलै ते नहीं अखन नेपाली फरमाइश दोसर पायर में हुआ त एक बेर हुआ हेमकाम झा के जे छै दुमका में झुमका हरेले वाला गीत। जरूर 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 से दोसर कार्यक्रम देखल जेतै। ओके बाय बाय। और चलै छी श्रोता फेर से दर्शक बिन गीत देश कला त अपने सबके बेर भऽ चुकल अछि गीत संगीत देखा के, तऽ किया ने गीत देखै छी और एंटरटेनमेंट करै छी अहाँ सबके साथे, हमहूँ करै छी, अहूँ सब करू। ओके फिर से अहाँ सबके नेपाली सॉन्ग के बाद कार्यक्रम में स्वागत करे साहब। कार्यक्रम में फैक्ट कॉल के साथ में छी हम पुष्पा और अहाँ सब के बीच में छथि एगो कॉलर फिर से, चलिए उनका स्वागत करे साहब। जी हेलो। हेलो नमस्ते, कतऽ से के बाजि रहल छी? हम जनकपुर से जानकी चौक से बाजि रहल छी। अच्छा अपने के शुभ नाम की भेलै? मदन। की कहलियै? मदन। मरन? मदन। हाँ ओके मदन जी, हम दोसरे चीज सुनले फिर आप पिताएब ने। ठीक है मदन, लेकिन हम म और र सुनले छलै। ओके मदन जी, कभी ने मतलब साउंड जे छै ने ओकर गलती छै, हमर गलती नहीं छै। ठीक छै। ओके मदन जी, की से भरल छै ना? अभी तो अहीं के शो देख रहल छी। हमर शो देख रहल छी कि अहाँ सब अपन शो देख रहल छी? जेकर कहबी तेकरे। जेकर कह दी तेकरे? सब के लागे ना। अच्छा सब के लागे, दर्शक बिन सब कोई के लागे। और मदन जी की सब छै त रौदा केना छै अखन कंडीशन? रौदा त बहुते छै। कम नहीं भेलै ना? कम तो भेलै पहिले से, लागे आइ के टेम्परेचर बहुते ज्यादा रहलै। एकदम से बेसी गर्मी बढ़ि चुकल छै जनकपुर में और काफी टेम्परेचर में छै। चलू प्रयास करी मतलब इंद्र भगवान के कनिका कभी तो पूजा पाठ करे पड़ते जे बारिश करे ऊपर से। मदन जी कार्यक्रम के क्वेश्चन अहाँ दिस जाइए जे जनकपुर के 5टा समस्या अगर कहल जाए अपने के विचार में तो अखनी के जल्दो बल्दो जे समस्या छै जनकपुर के की सब छै? अभी जनकपुर के कहबै तऽ हमर सबके बहुते जनकपुर के तऽ बहुते समस्या छै। पाँचेटा देलियै, बहुते समस्या तऽ छै। जनकपुर के लऽ लिअ, हमरे सबके एरिया में अभी पानी के बहुते अभाव छै। पानी सूखि रहल छै एखन? अच्छा सूखि रहल छै और सड़क के कारण से अभी मेला छै आई है ने, ओहि के लगे यात्रियों सबके नहीं यात्रियों सबके बहुते प्रॉब्लम भेल छै, हम देखलियै। हाँ सड़क के कारण से मतलब जे हाँ, आम जनता से हुनका सबके चले चले में काफी हाँ जाम बहुते जामो पड़ै छै। और और नाला व्यवसाय सब नहीं भेलै ने, ओ के लऽ के शाम के टाइम में बाहर जाइ छी तऽ बहुते फोर टाइप अजीब फील होइत रहै छै। तीनटा भेल। ठीक छै, तीने टा देबै बाद में अगला। अहाँके बहुते चलिन तै के लागे हम कहली तीने टा भेल अहाँके। ठीक छै, हमर चॉइस के गाना सुना देबै। हाँ कहि दियौ न, हम वएह पूछै ला छलियै। तेरे जैसा यार कहाँ। अच्छा, तेरे जैसा यार कहाँ, जरूर सुनेबे टा करब, देखेबे टा करब। कहू किनका सबके फरमाइश करल? सबसे पहिले अहाँके धन्यवाद। और हमर कुत्ता कमीना दोस्त सबके सुनेबै की बहुते याद अबै छै ताहिके लागी। मम्मी कुत्ता कमीना दोस्त सबके सुनेबै? अच्छा, प्यार से गाड़ी दऽ रहल छी ना? केला तऽ हँसि के गाड़ी देलियै ना, पिता के गाड़ी देलियै तऽ अहाँके तऽ फेर फेर नहि चलत फोन रखला के बाद। Okay Madan ji, bye. Phone करने के लिए बहुत बहुत thanks अपने के। और साथ ही हम सब अगर देखा चाहे छी वह गीत तेरे जैसा यार कहाँ रे, तो जरूर देख सकै छी, अपना साथी सबके सेहो देखा सकै छी, लेकिन कॉल करके फरमाइश करके डेडिकेट करके। अखन फेर से कोनो कॉलर छै, चलिए उनका स्वागत करै छी। हेलो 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 जी, good afternoon. Hello hello, good afternoon जी। नमस्कार जी। नमस्कार जी, कतऽ से की बाजि रहल छी अपने? जी परोल से। परोल से जी। अपने के शुभ नाम? चंदन कुमार पासवान। अच्छा चंदन जी, की छै चंदन जी, आराम है? जी आराम है, एकदम आराम है ना? एकदम आराम। एहने आराम रहे छै, एकदम से बिंदास वाला जी। और नहीं बेसी तो अहाँ के गांव में तो पोखरी तो एकदम नहीं? अरे बहुत पोखरी गोरका मेला भी है। जरूर मेला देख लेली? जी देख लेली। सब कुछ में जल्दी रहे छी ना आगे तो? जी आगे रहे छी हम तो मेला में, सब चीज में आगे रहे छी। चल, और आई के क्वेश्चन अहाँ दिस जाइए से असल व्यक्ति वास्तव में केकरा कहल जाइ छै? जी कथी कहलियै? असल व्यक्ति केकरा कहल जाइ छै? असल व्यक्ति? हाँ जी हमरा सन आदमी के। अहाँ सन आदमी के? हाँ, कथी सब करै छी अहाँ, केना के असल भऽ गेलै से कहू तो? जी कथी कहलियै? केना के असल भऽ गेलै, अपना बारे में केना अहाँ कहबै? सबसे पहिले तऽ मतलब पढ़ल लिखल तऽ छेबे करी, कनो मम्मी पापा के सेवा करै छियै, वही से असल व्यक्ति बनि सकै। मम्मी पापा के सेवा करै छियै और? जी और कथी कहू, माय झगड़ा नहीं करै छी केकरो से। माय झगड़ा केकरो से नहीं करै छी, सब जन मिल के रहै छी, सबके हँसबित रहै छी। जी अच्छा भऽ गेलै, एतने करै छियै? हाँ एतने ही करै छियै? एतने हम करै छियै। ओके, गीत फरमाइश भऽ चुकल अछि, किनका सबके याद करै चाहबै अहाँ? सबसे पहिले तऽ अपना आशुतोष दोस्त के। हाँ सबसे पहिले आशुतोष दोस्त के, तब हमर एगो डॉक्टर है ने जे तेकरा सरवन कुमार यादव के, और हमरा नाम से चिन्है वाला संपूर्ण साथी के। चलो बाबा, फोन करने के लिए बहुत बहुत thanks अपने के। और साथ ही आपकी खेल जाए चली सी गीत देश के लाता गीत के इंतजार अहूँ सब करित होए और जरूर अहाँ सबके से हमें गीत पेश करे जायब। लेकिन गीत पेश करबे टा करब, लेकिन गीत पेश करे से पहले अहाँ सबके किछु जानकारी करा दी कार्यक्रम के बारे में। जे पहिल बेर कार्यक्रम देख रहल छी हुनका सब गोटे के लेल जे ई कार्यक्रम अहाँ सब देख सकै छी सप्ताह में 3 दिन यानी 4 बजे से 5 बजे धरि मात्र अपन टेलीविजन पर, और फरक फरक थीम फरक फरक सेगमेंट के अनुसार अहाँ सबके बीच कार्यक्रम में रहै छी उपस्थित। बस यह टाइम में और अहाँ सबके जो किनको शुभकामना संदेश अगर देवे के होइए सेहो दऽ सकै छी कार्यक्रम इफेक्ट कॉल के मार्फत। और मजा के बात ई छै जे कार्यक्रम में अहाँ सब 4टा भाषा के गीत संगीत सुनै छी, यानी मैथिली, हिंदी और कभी तो भोजपुरी छोड़ के पंजाबी सेहो। तो जरूर अहाँ सब एते गीत संगीत तऽ सुनबे करै छी और आइ सेहो अहाँ सब चारू भाषा में से कोनो गीत संगीत फरमाइश करे चाहै छी तऽ कऽ सकै छी। और अखन चलै छी आपके देश गीत के भेंट भऽ चुकल अछि हमरा सबके। तऽ देखिए अपने सबके से हम ई गीत पेश कर रहल छी, जरूर अहाँ सब ई गीत से एंटरटेनमेंट करू। ओके फ्रेंड्स, कुछ टेक्निकल कारण से हमरा सबके कनिक दिक्कत भेल अहाँ सबके। और चलो ये गीत के बाद पुनः स्वागत करब सब कार्यक्रम में। और जरूर अहाँ सब अखन तक जुड़ले छी तऽ जरूर कॉल कर सकै छी। अखन कोनो मित्र साथ कॉल पर चली उनका स्वागत करै छी। Hello hello hello, good afternoon. हाँ जी नमस्ते। हेलो हेलो नमस्ते, कतऽ से के बाजि रहल छी अपने? हम बसबिट्टी से प्रियंका मिश्रा। अच्छा प्रियंका मिश्रा जी, की छै प्रियंका जी अपने के हाल खबर? कथी कहलियै? अपने के हाल चाल की छै? ठीको है खराबो है सब। ठीके है खराबो है तो चलो जिंदगी में तो सबके दुख सुख और कखनो ठीक कखनो खराब सब कोई के रहे छै, लेकिन वही जे खराब छै तकरा ठीक करके चले पड़े छै ने। अभी के जमाना में ना हाँ सब आदमी पर सबको विश्वास नहीं करना चाहिए। सब पर विश्वास नहीं करे चाहिए, ओना विश्वास विश्वास तो नहीं करे चाहिए, लेकिन विश्वास बना के और के आदमी सामने वाला आदमी केहन छै वो देख कर अपन काम करे चाहिए, आदमी के पहचान करे चाहिए, तकर बादे अपन मतलब बातचीत और अपन फ्रेंडशिप कोनो भी काम में आगा बढ़े चाहिए। नहीं हाँ विश्वास करे पड़ी लेकिन एहन आदमी हाँ वो ना कभी तो लोग के तो अपना आप नहीं विश्वास नहीं। हम ना बुझी छी दुनिया में सब धोखेबाज छै। अच्छा अपने के हमरा लाइक रहल शायद दोस्ती में या तो किछो में अपने के धोखेबाजी जरूर भेटल अछि, जेना लाइक रहल अछि अहाँ के बात से। हां ओके I कार्यक्रम में किछ क्वेश्चन राखल गेल छै, ओहि क्वेश्चन के दिस चली। कोन चीज? असल आदमी जे कहै छी ने अपने जे विश्वास के बात के लिए ओहि जरे किछ किछ क्वेश्चन मिली छै। असल आदमी कहै छी किनका असल आदमी कहल जाइ छै? जेना फोन डिस्कनेक्ट हो चुकल छै। ओना साथी हम सब कॉल कर सकै छी और हमरा सबके नंबर वही रहल अछि। जरूर अहाँ सबके क्वेश्चन के आंसर अगर देबे के मन है तऽ दऽ सकै छी, लेकिन आइ हमरा सबके अखन ओना कोनो कलर छै चल पहिने हुनका संग बातचीत करै छी। जी hello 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 good afternoon. जी हेलो टीवी के वॉल्यूम प्लीज फ्रेंड म्यूट कर दियौ, नहीं तो वहां से दूर भऽ जाओ। हेलो जी हेलो हेलो जी कतऽ से की बाजि रहल छी? हाँ फोन हमरा सबके जेना डिस्टर्ब लागि रहल अछि, हुनकर आवाज हमरा सबके नहि आबि रहल अछि क्लियर। और साथ ही अहाँ सबके एकटा बात जानकारी कराबै चाहब जे आब हमरा सबके जे लास्ट कॉलर आबि चुकल अछि हुनका संग पहिले बातचीत कर ली। जी hello hello good afternoon. Good afternoon. जी अपने के शुभ नाम? हेलो हेलो जी अपने के नाम की भेलै, कतऽ से की बाजि रहल छी अपने? राजविराज से, नाम पूजा। हाँ राजविराज से पूजा जी बाजि रहल छी। ओके पूजा जी की छै अपने के हाल खबर? ठीके छै। और राजविराज के कैसन छै? ठीक है। ठीक है यार की सब करै छी पूजा जी अपने? अखन शो देखै छी। हाँ शो देख रहल छी। जरूर शो में किछु क्वेश्चन छै जे असल व्यक्ति किनका कहल जाइ छै? पूजा जी हाँ जानकारी है? गीत कोन अहाँ फरमाइश कर रहल छी से पहिले कहि दिअ। मेरे रस के कमर बजा दियौ ने, ऋतिक वाला। मेरे रस के कमर जरूर। और क्वेश्चन के आंसर की करबै अपने देबै? ऋतिक रोशन वाला बजा दियौ। ऋतिक रोशन वाला हाँ मेरे रस के कमर जरूर हमसब प्रयास करब। कहियौ से किनका सबके डेडिकेट अहाँ कर रहल छी? हेलो पूजा जी साथी के। हाँ साथी सबके अहाँ के धन्यवाद। और अहाँ के नाम से चिन्हे वाला नहीं चिन्हे वाला संपूर्ण साथी के लेल रखबे करब। चलू अहाँ फोन करते के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और ओना तक अभी तो एकटा कॉलर हम सब आब बातचीत करब, अखन कोनो मित्र छथि फोन लाइन पर और चलू बातचीत करै छी हिनका से के छथि कतऽसँ से। हेलो लागि गेल फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। और साथ ही हमरा सबके कार्यक्रम के लास्ट लास्ट 30 से लायल छी, तऽ जते भी साथी आई कार्यक्रम में फैक्ट कॉल में हमरा सबके फोन करके साथ दिलियै हुनका सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और जतेक साथी सब कार्यक्रम में कॉल के लिए कॉल नहीं लागल हुनको सबके बहुत बहुत धन्यवाद। आगामी दिन में अहाँ सब एनाहिते फोन ट्राई करैत रहब, फोन लगबेटा करते और जब अहाँ सबके माया प्रेम रहते तो फोन लगबेटा करते। और जतेक दर्शक बिन सब कार्यक्रम में अहाँ सब फोन करके साथ कर दै छी और तहिनाथी कार्यक्रम में अपने सब दर्शक के रूप में सेहो साथ दै छी हुनको सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और एकटा बात जे कार्यक्रम में अहाँ सब आगामी दिन में गलती सब नहीं करी जे अहाँ सब अगर कॉल करै छी तऽ टीवी के वॉल्यूम वॉल्यूम सब म्यूट कऽ दी, तकर बाद फोन करी। अहूँ सबके डिस्टर्ब होइत रहे, हमरा सबके डिस्टर्ब होइत रहे, बातचीत नहि होबे सकिए। अहाँ सब एते मेहनत से कॉल लगबै छी कार्यक्रम में और बातचीत नहीं होइए तऽ कतौ हमरा दुख लगैए, अहूँ सबके दुख लगित। और जरूर साथी आइ कार्यक्रम में अहाँ सबके 1 घंटा धरि टेक्निकल ओर से सपोर्ट केनिहार मित्र दिलीप जी के सेहो बहुत बहुत धन्यवाद। और अपने सबके कार्यक्रम में आइ किछु क्वेश्चन छलिए जे वास्तव में असल व्यक्ति केकरा कहल जाइ छै और जनकपुर के जल्दो बल्द समस्या की सब छै। तऽ ओना तऽ असल व्यक्ति सबसे पहिने तऽ हुनके कहल जाइ छै जे अपन माया प्रेम स्नेह बिना लोभ लालच दोसर के दुख सुख में काज आबे, दोसर के दुख सुख में साथ दे, हुनके वास्तव में असल व्यक्ति कहल जाइ छै। और जनकपुर के समस्या कहबी तऽ बहुत समस्या सब छै, लेकिन अखन के जल्दो बोल्दो अहाँके लऽ लियौ सड़क के समस्या छै, तेनाहिते कभी सर सफाई के समस्या छै और तेनाहिते नाला के समस्या सेहो छै। तखन पानी गर्मी आबि गेल छै, पानी के सूख के समस्या ज्यादा आबि गेल छै। और कभी तऽ महिला हिंसा सेहो बढ़ि चुकल अछि और महिला हिंसा कभी तऽ अखन के समस्या छै। और ताहिमे कभी तऽ ड्रग्स के युवा सबमे जे कहबै सेहो समस्या छै। यही सब समस्या छै जनकपुर के और एहिके साथ साथे बहुत समस्या सब छै। जरूर आइ के क्वेश्चन छलैए एहे और अपने सबके आंसर जे सब देले हुनका सबके के बहुत बहुत धन्यवाद। अपने सबके लास्ट में ई गीत छोड़ैत हम पुष्पा कार्यक्रम इफेक्ट कॉल से विदा चाहै छी। अहाँ सब देखैत रही अपन टेलीविजन। नमस्ते, नमस्कार, have a nice day, take care and bye bye.